यही माटी से सोना उपजे, यही माटी से हीरा मोती रे। रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसानमा रोटी रे, रोटी रे। क्यों झूनालाल भाई, क्यों चुनालाल भाई, और सब गैस खत्म भ गेलै जे चारा ल जा रहल छी। की कहूँ, पुतहु सब या ने हमर तते ने खपत कऽ दिया गैस के, ते जलावन हमरा लऽ जाय पड़ैया। ओ से बात छै ना। हाँ हाँ, बड़का दक्षी ने होइया, हाँ हाँ, ओहिमे कोटा वाला चावल चढ़ा दै छै। हाँ, एक घंटा लागि जाइ छै सीधे। बुझियौ बुझियौ, तऽ ते खपत भऽ जाइ छै। आइयो झूनालाल भाई, हाँ, बड़का बड़का डेकची जे गैस पर चढ़ा देतै, उ तऽ गैस ऑटोमेटिक है, जल्दी ये खत्म भऽ जेतै। ते भऽ जाइ छै, ते छोड़ि देलै गैस के, हाँ। ते जारन लऽ जाइ छी। 15 रुपये केजी बतेलक हमरा। ओ 15 रुपये किलो देलक? हाँ हाँ। अरे बाप रे बाप, बड़ा महंगा छै। अहाँ कतऽ चललहुँ? झूनालाल भाई, हम कतऽ जायब, ढोरबे बाबू के दरबार में रहै छी, ओतै अपन फूल तूल कमा दै छियै, कनी बाड़ी झाड़ी के एम्हर आम्हर कऽ दै छियै, आ ओतै से हमर जिंदगी कटैया। चलू अहाँके बढ़िया यऽ, लगल रहू। हाँ हाँ, हम चलै छी। ठीक है ठीक है, चलू, हमरो लेट होइया, हमहूँ जाइ छी। बाबू, हाँ बाबू, लेकिन पहले सुनबो नहीं करे। हाँ जो कि हम अंगना से निकलै छी कि सोचे बाबू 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 किलोल केने रहैया। बाबू। की भेलौ तोरा? कल स्कूल जाइ छी, हमरा 5 रुपया दा ना। आइ गे, तू हर हमेशा जे हमरा से 5 रुपया 10 रुपया मांगे छै, तू आब कोनो बच्चा रहले जे हर हमेशा मांगे छै? हम तो बुढ़िया भऽ गेलियै ना, दो ना 5 रुपया इमली वाला चॉकलेट किनबै बाबू। हर हमेशा पैसा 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 केने रहैया। इमली वाला चॉकलेट खेबै, झिमली वाला चॉकलेट खेबै, गोलगप्पा खाय के मन करे तऽ कहै छै बाबू पैसा दे। हर हमेशा तू पैसा मांगे छै, हमरा पास रहत तब ने दा देबै। ना, दै छै कम सुना दै छै ज्यादा। 10-5 रुपया राखै छी तऽ तू यहाँ लऽ लै छै, तू यहाँ लऽ लै छै। हम चाहै छी लेबै नै, आँय चॉकलेट खेबै, गोलगप्पा वाला लेबै तब ना फुला के घरे खेबै। अले हाँ, ले 10 5 रुपया मंगली, 10 रुपया। बाबू जाइ छी, गोर लागै छी। जा जाइ छी पढ़े। हाँ, देर से आइबो तऽ चिंता नहीं करिहा। एतेटा भऽ गेलै हमर बेटी, लेकिन एकरा बचपना नहि गेलै। लेकिन जे बात छै, बेटी के बढ़ै में समय नहि लागै छै। बुझहक 13-14 साल के हमर बेटी छै, आ जेना लागै छै कि कते जुआन भऽ गेलै, कते साल के भऽ गेल हेतै, तेना भऽ गेलै, जेना लागै कि 20-25 साल के हेतै तेना भऽ गेलै। जा जा गेताय गेताय कते मोटा गेली हो, से एगो सीढ़ी पर नहीं हमरा चढ़ल जाय। बुझौ तऽ पातर दुबर रहती रह तऽ सटाक सना चढ़ के 4 गो घिउरा तोड़ लेती रह। आ हमर बेटी जे स्कूल गेलै तऽ कहलकै माय गे, हम अयबो ना स्कूल से तऽ दालि भात तरकारी बना के रखिए। देखै छियै चढ़ के, गे my गे my, नहि चढ़ल होइया हमरा। ये कैला जान गमबै छी, गिरम तऽ कदीमा लेखन फूटि तऽ जाय। दुर्जा केहन बात अहाँ बोलै छियै? हमरा अहाँ कदीमा किया कहै छी? हम कदीमा छै जे हमरा अहाँ कदीमा कहै ये छी? दीदी कदीमा अहाँ नहि छियै, सीढ़ी पर कैला चढ़ैत रहलखुन। ये दियादिन की कहू, देखै छियै हमरा छप्पर पर कते घिउरा फड़ल छै। हाँ, हमर बेटी के घिउरा के सब्जी बड नीक लागैत रहै छै। हाँ, हमर बेटी स्कूल गेल है, कहलकै कि माय गे हम अयबो ना तऽ हमरा घिउरा के भुजिया बना के दिए, दालि भात घिउरा के सब्जी। ताहि दुआरे चढ़ै छलै। की कहै छी, सीढ़ी पर हमरा चढ़ल नहि जाइ। ये दीदी तऽ अहाँ से नहि सीढ़ी पर चढ़ले तऽ हम चढ़ि कऽ तोड़ि दू। हम अहाँ के बुझै छी, अहाँ घिउरा एनाही नहि तोड़बै, अहाँ टैक्स लेबै, टैक्स। अच्छा अहें कहियो, अभी बगैर टैक्स के कुछ हो रहल है गाँव में? इतना हमरा 4 गो घिउरा दे दे, हम अहाँ के तोड़ देब। जाओ चढ़ चढ़ के तोड़ लिअ, ए लेकिन 2 गो 3 गो देब। हाँ, जादे नहीं देब। फेट के बना लेबै सब्जी। ठीक छै। आइया दीदी कथी कहै छियै? कहै छी हाँ, एगो बात कहू, गोसा न ना मानबा? अरे हम किया गोसेबै? ये आय ई पहिले लोक तो कहै छी। हे हाली हाली तोड़ लिअ जल्दी जल्दी। ये दीदी अहाँ के फोफी तऽ जुआन हो गेल, शादी बियाह करबै कि नहि ये? आइए अहाँ केहन बात बाजै छी? हमर बेटी अखन ते 12-13 साल के, अखन ते हम बियाह बेटी के। आय अहाँ के कहे के मतलब की या? ये दीदी 12-13 साल के नहीं लगे छै, देखै छियै जर जुआन हो गेलै आ दिन जमाना खराब है, बुझलियै? शादी बियाह कर ले तऽ नीक रहत ना। आ हम ने अखन बेटी के बियाह दान करब, ओनाही हमर बेटी जवान भ गेलै है, खाय है पिए है, मोटगर टटगर है, तें ना लागै है ये। आय अभी हमर बेटी के उम्र नहीं भेल है बियाह शादी करे के। घिउरा तोरू चुपचाप से। नीक बात कहै छी ये दीदी, दै दियादनी छी ना ताहि से समझाबै छी। आजकल पढ़े लिखे के ने गांव घर में देखे छी बेटी जर जुआन हो जाए, शादी बियाह कर दे अपना ससुरा चल जाए। हां ससुरा चल जाए है बेटी है हमर, आ माथा के बोझ अहीं के बन गेल। अरे माथा के हमरो त जैदी ना है ये। आ आइए दीदी एगो बात कहू, हमरा त हंसी लगैया देख के। कथी? भाई जे जितना खाय छथुन ना हमरा बुझा पूरा अहे में चल जाइए ये, कि अहाँ मोट महल भेल जाइ छै। मोट महल भ जाइ छै ताकि अपन से के कमाई खाय छी, दोसर के कमाई नहीं खाय छियै। आ ये बहिन भ गेल के आरो तोरू? नहीं ये बहिन बहुत घिरा टूट गेलै, उतरू नीचा आओ आओ जल्दी आओ। एगो लिया, एगो एगो ई बड़ा लाओ जल्दी उतरू। ई त बुझियो कि दू साँझ हम सब खैबै, कते ने अहाँ घिउरा तोड़ देली। ये बहिन बड़ा घिउरा फरल छै, एके चलते हाली हाली तोड़ देली। नीक भेल ना, ये भी खायब रात में खायब। हां हां लिया लिया। ये ई कथी दै छै ये? फेके दा मुंह निकाली ओते मेहनत से तोड़ लिए, यह दूगो लागी। आ त कते दू अहाँ के कते मखनिया छी, कहियो अहाँ से टूटत घिउरा तोड़ देली त केना करे लगले कि देह के दैया। दो बूंद शराब पी का हर रोज गुनगुनाबै छी, दो बूंद शराब पी का हर रोज गुनगुनाबै छी, सपना में कनिया रोज अबैया, सपना में कनिया रोज अबैया, लेकिन हकीकत में कुमारे में मुस्कुराबै छी। वाह मालिक वाह वाह वाह, आ त समय बदल गेलै शायरी से शायरी कहि के। वाह मनसुखा जी मालिक। अरे एते बड़का आला सेठ हम छी, आलीशान बंगला या नौकर या चाकर या, हमरा हवेली में कम से कम 156 जे नौकर खैत रहल, धन दौलत के कमी नहीं है, लेकिन एकटा कनिया नहीं छे हमरा, तै दुआरे हमर ख्याल ठीक से नहीं कोई देख रहा हन, ठीक से नहीं देख रहा हन। मालिक हाँ हम त अहाँ के एक पर एक सुंदर लड़की दिखेलहुँ, उ सुंदर सुंदर लड़की पर अहें छाड़ दै छियै। ए मनसुखा तोहर की मतलब हौ? आय कि कोनो आयरे गैरे नथु खैरे के अपने घर के रानी हम बना लियै? अरे हमरा पजरा में बैसा वाली हमरा बराबरी के हेबाक चाही, ओ सुंदर जे हीरा नहीं तो होय, हीरा नहीं चम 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 करे। मालिक अगर अहाँ के आदेश छै त हम अंदर आबि सकै छी? के छै रे, के छै गेट पर? चुनालाल कक्का। चुनालाल बजा बजा होगा। आओ कक्का आओ अहाँ। ठीक छै मालिक, गोर लगै छी। सब काम कऽ देलहुँ हम, एकदम फुलबाड़ी के एकदम चमका देलहुँ हम, बढ़िया जगह। चुनालाल जी हाँ बैसो। नहीं मालिक अहाँ के पजरा में हमर बैसे के औकात नहीं छै, जे यहाँ के पजरा में हम बैसी। अरे हम कह रहल छी ना, अब बैस। नीचा में नहीं, नीचा में नहीं, ऊपर में, ऊपर में। हमर अहाँ जे फुलबाड़ी के नीक जकाँ कमाबै छी, कोरियबै छी, पानी पटाबै छी, आ यहाँ के मालिक के ख्याल रखऽ वाली, सहारा देबऽ वाली अखन तक नहीं भेटलै, ताहिके बारे में अहाँ सोचलहुँ आइ तक? सोचलहुँ? मालिक हम अहाँ न एते दिन से काम कर रहल छी, लेकिन अहाँ के मन के भावना हम अखन तक नहीं जानलहुँ। अहाँ की कहै लए चाहै छियै? देखो सुनाला, अहाँ हमर फेवरेट आदमी छी, तैं दुआरे पूरा राजपाट के चाबी अहीं के हाथ में रहैया। अरे अखन तक एते समय भऽ गेल हमर शादी विवाह नहीं केलहुँ, ताहि दुआरे कहै छी जे लड़की ढूँढियौ हमरा खातिर जे हमरा बराबरी में होय। मालिक अहाँ लेल कौन एहन लड़की ढूंढिए जे यहाँ पसंद करबे? केहन चाहिए अपने के लड़की? हमर लेवल नहीं देख रहल छी केहन छै। पर्सनैलिटी पोजीशन के हिसाब से हाई फाई क्वालिटीदार होय, चमक दमक होय, पूरा हीरोइन नाहित रहे से चाहिए। मालिक किछ कहै ला चाहे छी, अगर गलती हेतै तऽ क्षमा कऽ देब। मालिक गरीब घर के लड़की रहते तऽ चलते, आ ओ नहीं तो मालिक अहाँ गरीब घर के लड़की से थोड़बे विवाह करबे। चुनालाल जी ई केहन अहाँ बात कर रहल छी? ऐ कीचड़ में कमल खिले छै, हमरा कमल चाही, कीचड़ से हमरा कोनो मतलब नहीं छै, कोनो मतलब नहीं छै, बुझलहुँ? हमरा कहे के मतलब ई है कि लड़की सुंदर सुशील राजकुमारी जकाँ लागे, जे हमरा लव में बैसे तऽ कहे हाँ ढोरापुर के ढोरबा जी का पत्नी है, ऐसा होना चाहिए, बुझलहुँ? बात रहले गरीब और अमीर के, तो वो गरीबों के हेतै तो ओकरा से विवाह हम कऽ लेब। अहाँ के मन के भावना हम बुझि गेलहुँ मालिक, बुझि गेलहुँ। एहि बात पर जरूर विचार रखबे। कतऽ रहि गेलखिन से अखन तक नहि एलखिन हँ? खाना पीना बना के तैयार कऽ देलियै हँ, आ एते देर लगा देलखिन दरबार में। आ हमर फोफियो दाइ अखन तक नहि एलै हँ, सब दिन सवेरे सकाल चलि आबै छलै हँ, आइ पता नहि किया एते लेट भऽ गेलै हँ। आबि जेतै ने तऽ खाना पीना खा लेतै ने दाइयो हमर। आ बुझब तऽ my my के दाइ हम चलि एलियै। आबि गेली? खाना बनाबिते छी? खाना बनि गेलै, बनाबिते नहि छियै। कथी कथी बनेली माय? दालि भात। आ तोहर कौन सा सब्जी फेवरेट है? हमर फेवरेट? हाँ हमर फेवरेट तो घिरा के सब्जी है। हाँ तो घिरे के सब्जी बनेलिए। हाँ हाँ आगे मोटी तो चार पर केना चढ़ के घिरा तोड़ली है? बुझी हम चार पर चढ़ सकलिए है तो फिर केना टूटले? तो नक्षत्रपुर वाली नहीं हौ सेहा तोड़ देलके। नक्षत्रपुर वाली चाची? हाँ घिरा तोड़ देलको। हाँ कहलिए तो चाची लेने होता लेलकै ना, 4-5 गो घिउरा लेलकै। कियाकि चाची के बड़ पसंद छै घिरा के सब्जी। ओकरा टैक्स चाही ना। मां बाबू ने तो खाए हो। कहाँ एलखुन अभी तक? अच्छा तू लेटे के अइली, अखन तक तोर बाबूओ ने एलखिन। जब खाना बन गेल तो बाबू जरे खैती ना। कहलियो तू कपड़ा सब बदल के आबा, हम तोरा ला खाना लगा दै छौ, जा। ठीक छै जा जल्दी जा। अच्छा ठीक, हम कपड़ा बदल लै छी। हां जल्दी बदल ला। कहाँ गेलौ? अलिया अरे बाप रे बाप, की करै छी? गेलो देखै छै जे भात पसाबै छियै। बुझा भात पसबै छी? हाँ आ भात पसा के कनि एम्हर आउ, कनि गप करबाक छै से। हाँ काज छै ना, आउ ने एम्हर। अच्छा आबै छी आबै छी, जब 2 मिनट लगतै हमरा भात पसाबै मे। जय श्री। कहलहुँ कि की बात छै बाजू ना। आय कहलहुँ हाँ कि अपना बेटी के विवाह हाँ अगर ढोरबा मालिक से करवा दै छियै तऽ केहन रहतै? यो केहन बात बजै छियै? आँय ढोरबा मालिक अपना बुआ से बियाह करतै कखन तो नहीं शादी करतै? उ कहाँ ओते बड़का जिम्मेदार छथिन? आँय और अपना सब कहाँ गरीब। बात हमर कहे के तात्पर्य छै हाँ। कि आइ ढोरबा मालिक के मन के टोलिए, बुझलियै? अच्छा कहाँ ढोरबा मालिक कहलखुन सबटा बात से देखक, अगर बढ़िया सुशील सा लड़की संस्कारी मिल जाए तो हम करे ला तैयार छी। तो करे ला तैयार हाँ। छथिन तो ऐसे खुशी के बात की छै? My ला खाय ला के बाबू तू आबि गेला? हाँ हाँ दाइ। अब की बात चलै छलै my guy? कथी बोल छी तू सब? गे दाइ बाबू कहे छलखुन कि तोहर बियाह क के तोरा सासुर भेज देथुन। हमर बियाह? हाँ बाबू केहन बात बजै छ? आय हम अखन ते बियाह करे वाली भऽ गेल, अखन 7वां में गेबे केलियै हन। आय मैट्रिको नहीं देली, अखन कुछ पढ़बो नहीं केलियै, हमरा तऽ बियाह के बारे में सोचे छ। दाइ अरे बियाह के बादो मैट्रिक के परीक्षा बेटी दै छै। आय अरे बियाह भऽ जेतौ तऽ मैट्रिक के परीक्षा दै में और सुविधा भऽ जेतौ, कियाकि जतऽ मैट्रिक के सेंटर तोरा पड़तौ ओतऽ पाहुन जाके तोरा परीक्षा दिया देतौ। बाबू गे माई तू ना समझबी ना बाबू के। अरे कथी समझैये हम बाबू के? आय अरे बाबू तो सही बात कहे छथुन। अरे शादी ब्याह भ जेते त हमरो सबके माथा पर के बोझ हट जेते। के मतलब कि बेटी बाप में के खातिर बोझ भ जाय छै कि जल्दी से जल्दी चाहे छी तू सब हमरा घर से भगा दिया। अरे दाई ऐसन कोनो बात नहीं छै। अरे जे परंपरा छै उ परंपरा हमरा सबके निभावे पड़ते कि नहीं? आ मुंह नहीं लटकाबा, खाना पीना निकाल दे छियै, हमर बेटी खाना पीना खा लेते। एते सोचे के कोनो जरूरी नहीं छौ। उठ चल उठ, खाना पीना लगबै छन my तोर खा ले, दुनू बाबू तो बैस के खा ले छी। कहलो मालिक आइ 15 के लेबर काम पर नहीं आयल। 15 के लेबर काम पर नहीं एले? हां नहीं रे, ओकरा सबसे क्लियर बात पूछ, क्लियर पूछ कि काज करते कि नहीं करते। काल एते ना त पूछबे हम क्लियर कर। अपना मन से जखनी कहीं छुट्टी कर लै छै का, हमरा पतो नहीं लगैया। ठीक है जल्दी हम ओकरा से पूछ क्लियर बात। मालिक अब गोर लगै छी कि जे अहाँ लग प्रस्ताव ल के एलहुँ हन। ओ चुनालाल जी जी बाजू बाजू की प्रस्ताव छै? पर्सनल बात छै मालिक। पर्सनली बात है तो बाज ना। मालिक हम त ई बात अहाँ लग कतेक डेर डेर के कहि रहल छी, हमरा नहि होइ छल कि अहाँ ई बात स्वीकार करबै कि नहि करबै, लेकिन अहाँ जे ओहि दिना कहने छलियै गरीबो घर के रहते लेकिन सुंदर सुशील सा रहते संस्कारी रहते तो हम करे ला तैयार छी। तें ई बात हम कहलहुँ मालिक, भले हम गरीब छी लेकिन हमर बेटी बहुत संस्कारी या सुशील या। हाँ मालिक एक बार अपने चल के देख लियो, अगर पसंद आयत अहाँ कऽ लेबै विवाह। ठीक छै चुनालाल जी, सबसे पहले अहाँ के बचिया के जाके हम देखै छी, यदि हमरा विवाह के योग्य होते तो विवाह ओकरे से हेतै। एगो बात कहू? कहू ना कनिया। सुन लिए फोफी दाई के बियाह के लगेलियै हन? हाँ कनिया। कोन गाँव? कोन गाँव कहली कि अब अहाँ से हम कोन बात छुपाऊ? हाँ बोलू ना। घरवा मालिक नहीं छथिन? हाँ। उनके घर पर काम जे करे छलखिन हमर दुल्हा, हाँ, उनके से शादी होते हमर दाई के। ये की बात बोले छे ये? देखियो त फोफी दाई कहाँ 12-13 साल के आ मालिक के तो 50-60 साल के, केना अहाँ ओकरा से बियाह करबै? एको ठो पियाज मिलते ये? अब की करबै? आय कहे कि अब हम ओते अमीर छी जे अच्छा घर द्वार खोज के बियाह करबै। आय हम सब तो अपने गरीब छी, हम तो सोचे छी कि केनाहु हमर बेटी के बियाह शादी भ जायत, अपना घर द्वार में हमर बेटी बस। ये दीदी गरीब छी त गरीबे लेखन बियाह करते, निमन लड़का खोज के जेहन बेटी है तेहन दामाद खोज के करती। आ क्या सब रुपया पैसा किलो पर बुढ़वा से बियाह बेटी। अरे ऐसा कोनो बात नहीं छै, हमर बेटी शादी क के जेतै तो घर में राज करतै, रानी बन के रहतै। घरवा मालिक कते अमीर। कहाँ गेलौ फोफी के my? हां कहाँ गेलौ? मालिक सब एलखुन हन, कुर्सी लाउ त, कुर्सी लाउ। हां लाउ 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 जल्दी लाउ लाउ। आइयो मालिक आइयो, बैसियो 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 बैसियो। चाय पानी के व्यवस्था करू ना, व्यवस्था करू आ दाई के तैयार करू जल्दी से। अच्छा ठीक। हाँ ठीक छै, जल्दी करू जल्दी करू। मालिक आबै छथिन। आइये फोफी दाई अहाँ के त लड़का वाला देखे आयल है। लड़का वाला? हाँ। की कहै छी चाची? सच्चो कहै छी, अहाँ के बाबू ने काम करे ढोरबा मालिक के हियाँ, उहे ओकरे से अहाँ के शादी के लागेला खन। हाँ ढोरबा मालिक से हमर शादी? हाँ। हे भगवान चाची हमरा ई सब के बारे में तो कुछ पता नहीं। हाँ अहाँ के की पता रहतिये? यहाँ के ये जे की 12-13 साल के त अहाँ छेबे करिए, खाय पिए पर अहाँ बढ़ि गेलियै तऽ जर जुआन लगै छी देखे में। अहाँ के माय के जलिया जे मारि देने आँखि में, ओकरा रतौनी धोले ने सूझे कि फूल सन के बेटी के उ 60-70 साल के मर्दाबा के गर्दन में फसरी लगबैया अहाँ के। ये दाई अहाँ एको बेर ने माय के किछो कहै छियै? चाची हम तो बाबू के मना के लिए माइयो के मना के लिए कि हमरा बियाह शादी नहीं करे के अखनी, हम पढ़ब, लेकिन हमर बात नहीं बुझे। अरे समझाबी ना हमर माई। बियाह शादी तऽ होइ छै, ये जे रहै छै लड़का लड़की के एक रंग तऽ नीक लगै छै देखे में, राम सीता के जोड़ी लगते, ई केहन जोड़ी लगते, बाप बेटी लेखन लगते देखे में। गे दैया हमर बात नहीं बुझे। दाई कहलियो कि पानि लऽ के जा, लड़का वाला एलखिन हन। हम नहीं जेबो। किया? अनाइते। हाँ ये दीदी ठीक है तो कहैया फोफिया। है अहाँ के बीच में बाजै छी? हम कथी बीच बाजै छी? नीक बात कहै छी। उठा त उठा उठा, पानि लऽ के जा। आ कहलियो कि जे पूछतो सएह जवाब दियहु, अपना मन से लबर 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 नहीं बाजिया के जाइते मातर प्रणाम करिहा। उठा उठा ता चल चल जल्दी चल, ई ले उठा, अच्छा से कपड़ा सरिया, उठा पानी उठा चल। यहाँ से नीक नहीं करे छे दीदी, अपने बेटी के साथ एकदम छी। चल चल चुपचाप से रहू, नीक बात कहै छी ये दीदी, हमरा नीक बात समझा। बेटी यहाँ कहते से कि गांव घर में हम सब हम बेटी के की करबे नहीं करबे। कहां गेलु ये? ए जा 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 एली वहां सब चाची सुनाओ ना, मालिक बैसल छथु। दाइ ठीक ठीक से लो अब चल आ जाए, अब अब पानी रखो, पानी रखो। दाग दाग मालिक, मालिक के दाग। लगा लगा पानी लगा। यह हमर बचिया भेल मालिक। अति सुंदर, अति सुंदर, बहुत सुंदर छे, बहुत सुंदर छे। सुनल बाबू, अरे यहाँ के बच्चा पानी फेंक किया भागल? मालिक मालिक बच्चा छले डरा गेले, डरा गेले। जाइ छियै समझा दै ला जाइ छियै अखन तऽ हम समझा। सुन सुन, अरे कते उम्र के है यहाँ के बच्चिया? कते उम्र के है मालिक? ओना तऽ उम्र बेसी नहीं गेले, 13-14 साल के हमर बेटी छै। हम जाइ छियै समझा के हम आबै छी तुरंते। 13-14 साल मालिक, मारू जान में ताली। अरे 13-14 साल के बच्चिया है कर गेताय गेताय गेते बड़का मालिक अइले हमरा घर पर, एकरा से शादी करेला आ से धोची हमर नाक कटा देलक, नाक कटा देलक। मुंह तो एकरा कपार फोड़ दिउ, कपार फोड़ दिउ। कहाँ के मुंह जो हैया पाँच पाँच पति दाई दी सबसे पहले मौगी तोरा दाई देबो। हैं तू किया ने पहले समझा के रखली के? हैं जे एते बड़का नाक कान कटबे पर लागल। हम समझलिए ना अपना घर के, तो हम बड़ समझलिए, लेकिन की करू नाक कान हमरा कटा देलक, कतौ के नहीं छोड़लक हमरा, कतौ के नहीं छोड़लक। की सोचे थे तुम मालिक? ये कोरती संस्कार नहीं छे चुनालाल बेटी के। की सोचे थे? की सपना लके आयल छलखुन मामी ले आ की सोचे थे ते अंगना में बैठ के? बाबू बाबू हम शादी नहीं करबा, हमरा दूल्हा पसंद नहीं आ, नहीं हम करबा शादी बाबू। सुन लिया सुन लिया की कह रहल है के बेटी? हाय चुप, तू सब चुप। शादी केना नहीं करती? अरे जेना हेते तेना एकरा शादी करे पड़ते, औ हो आय के आय। हेलो मालिक, की विचार बनले अपने के? विचार की बनते चुनालाल जी? अरे अहाँ के बेटी तो अति सुंदर या, अति सुंदर या कि देखते मातर जे हमर दिल खुश भ गेल। जे सोचने रही से पूरा भ गेल। अब अहाँ के बेटी से हम विवाह करे ला तैयार छी। विवाह करे ला तैयार छी? हाँ। जय माँ भगवती। लेकिन लेकिन मालिक कहलो हम तो गरीब आदमी छी, हम तो किछु दहियो पायब नहीं यहाँ के। अरे हम लेब तब ना यहाँ देब। आय हमरा किछु नहीं चाही, बस अहाँ के बेटी, और किछु नहीं चाही। हे माँ भगवती, हे माँ भगवती, तू हमर पुकार सुन लेला, सुन लेला तू हमर पुकार। जे मन में सपना छे उहा आखिर भेल, उहा आखिर भेल। हे मालिक से हमर बेटी के विवाह भ जेतै तो हमर बेटी जिंदगी भर खुश रहते, जिंदगी भर हिनका धन संपत्ति ऐसो हराम करते हमर बेटी, ऐसो हराम करते। जय माँ भगवती, हमार बेटी के विवाह ए मालिक साथी लगा देला। बाबू बाबू हमें घर में नहीं रहना, हम तोरा सबके बिना घर में कोना करे बाबू, हम तोरा साथे जेबो, मारे ना जेबो, हम नहीं रहबे घर में अकेले, हम नहीं रहबे। बेटी तू कैला काने छ? अरे ऐसे तो इहा तोहर संसार बेला, इहा दुनिया बेला, इहा घर बेला, इहा द्वार बेला। अब ए बाप के बिसर जा, जे पति आ ओई पति के लक रह, जे जे कहथुन से तू करिह, से करिह। बेटी कोनो तरह के पाहुन हमरा जाय तोरा दुख तकलीफ नहीं देता, नहीं देता। बेटी ए घर में तो तू राज करबा, राज। हमने अपना घर जाओ बाबू, अपना घर जाना। बेटी कौन अपना घर तू जब उन्हें तो बेटी पढ़ाया धन हो छे। बेटी के एक न एक दिन शादी विवाह क क अपन सासुर जाइए पड़े छे, जाइए पड़े छे। ऐसे तो तोहर यह दुनिया है, यह संसार है। अब तू कौन अपना घर के बात करे छे, कौन अपना घर के? मालिक मालिक आपके हाथ जोड़े छी, हम अपना बेटी के बहुत लाड प्यार से हम पोसलू पाललो। हमरा बेटी के दुख तकलीफ नहीं दे, दुख तकलीफ नहीं दे। अगर हमर बेटी कोनो गलतियों करते तो बच्चा समझ के माफ कर दे। झुमराल बाबू चिंता नहीं करो, अहाँ निफिक्र भ के जाओ। आब अहाँ के बेटी के जिम्मेवारी हमरा ऊपर छै, कोई तरह के दिक्कत नहीं है। झुनालाल बाबू चला भाई, झुनालाल भाई चला चला। एगो बात कहै छी अहाँके। की कहै छी? लड़का तो हमरा पसंद नहीं है। फिर ई बात कखनो नहीं बाजू, कखनो नहीं बाजू। अरे शुभ शुभ कह कऽ हमरा बेटी के आशीर्वाद दऽ के चलू अतऽ से। एहि दुआरे बजलू हन, लड़का के कते उम्र छै आ लड़की के कते उम्र यऽ से कहू। की करबै, की करबै झुनालाल बाबू? अरे एहन घर भर तऽ मिलनाइ मुश्किल छै ने हमरा। वो आइ के युग में अहाँ तऽ जानबे करै छी हम गरीब आदमी छी, कतबो रुपैआ खर्चा करबै तऽ एहन घर भर नहीं मिल सकैया। घर तो बढ़िया यऽ, धगर बाटिया नहीं यऽ से मगर लड़का मगर एजगर यऽ। हमर लड़का से कोनो लेना देना नहीं, धन संपत्ति छै ना। हमर बेटी एहि धन संपत्ति पर बहुत राज करते, बहुत खुश से रहते। चलू अपना सब। जो बैसू बैसू। खा मनसुखा जी मालिक। हिनका सबके बाहर लऽ जो आ 1,000 रुपया तू दऽ दिहन, है ना? दऽ देबै। आ हे एकटा ब्लेंडर दारू के जे है बोतल लऽ के आ। ठीक है मालिक, अभी लऽ के आबै छी। जाओ चलू अहाँ सब। अरे हमरा से लजाय किया छी अहाँ? आय अब तऽ अहाँके हम पति भेलहुँ, और हमर अहाँ पत्नी, तऽ फेर एहिमे लाज करे के कोन बात छै? सुनू इधर आउ। अरे खूब उघारू ने, उघारू ने खूब। लाज किया कर रहल छी? डर किया होइया? आब हम दोसर तेसर थोड़बे छी, अहाँके पति भेलहुँ, पति। अरे वाह, जेना बुझा रहल छै साक्षात आकाश सँ परी उतरि कऽ एलखिन हँ, साक्षात परी। बहुत सुंदर छी अहाँ, बहुत सुंदर। जतेक अहाँके तारीफ करी ओतेक कमे बुझा रहल छै, कमे बुझा रहल छै। आउ नजदीक आउ ना, एना शरमेबै तऽ केना हेतै कहू? मन सुखा हेतै। हाँ हाँ ला ले ले, एक नंबर छै ना? एक नंबर मार के ले मन कर। पहले मूड तो बना ली। अरे वाह, एक नंबर पूरा। कहाँ जाओ? कहाँ गेलौं? अरे हुस्न की मालिका, कहाँ हो तुम डार्लिंग? अरे कहाँ चली गई मुझको छोड़कर? मुझको आज सुहाग रात का दिन है, हैं? और ये बेड जो है पूरा खाली खाली छोड़कर कहाँ चली गई? नहीं हम जाना सामने, नहीं हम जाना। हे भगवान, गोर लगे जे कहना हमें तो से निकल जा, हमरा नहीं रह के घर में, नहीं रह के हम कहना हम निकलो, कहना। अरे कहाँ गई? अरे हुस्न की मालिका, अरे ये बेड सुना सुना है, अरे तुम कहाँ गई? सुहाग रात का दिन है, हम लोग मनाएंगे सुहाग रात। बुझाता है कहीं छुप गई होगी, छुप गई होगी। अरे कहाँ गई हुस्न की मालिका? अरे आकाश की परी, ओ टेबुल के अंदर में घुस गई तुम। अरे डार्लिंग निकलो, क्या दिक्कत है, क्या परेशानी है? डरती क्या है वो, डरती काहे है? कहाँ गई? अरे हुस्न की मालिका, अरे केवाड़ी खोलो, अरे हुस्न के मालिका खोलो केवाड़ी। जा मालकिन कतऽ गेलै मालिक? अरे मनसुखा, वही बात तो तुमको कहने कह रहे हैं कि वो लड़की भाग गई यहाँ से। की बात कहै छी? हाँ, भाग जल्दी गेलै। से राइफल निकालो, राइफल निकालो। चलू मालिक, जाओ, चलू, चलू। पीछा करते हैं। चलू। चलो। राम जी के इच्छा से झुनालाल भाई एगो बेटी छल, ओकरो बियाह कऽ कऽ आब फ्रीए भऽ गेलहुँ। बड़ा चिंता में छलहुँ कि एगो बेटी या कोना हैत बियाह, बेटी के नहीं हैत, गरीब आदमी छी, कतऽ से करब बेटी के बियाह। लेकिन देखियौ भगवान के महिमा आय बड़ सुंदर बड़ बढ़िया, तेहन घर में नहीं बेटी के विवाह भऽ गेल से या बुझियौ हम फ्रीए भऽ गेलहुँ। आब तऽ अहाँ तऽ फ्री भऽ गेलहुँ चुनावल बाबू। हँ हँ, आब तऽ कोनो टेंशन नहि यऽ अहाँके। चलू भगवान के अहाँ सब आशीर्वाद दियौ। चुनावल बाबू, मनसुखा बाबू की बहुत बड़ा जुलुम भऽ गेल चुनावल बाबू। बहुत बड़ा जुलुम भऽ गेलै। हँ। की जुलुम भऽ गेलै? भऽ गेलै जुलुम यौ। अहाँके बेटी ढोरबा मालिक के एतऽ से भागि गेलै। हमर बेटी ढोरबा मालिक के घर पर से भागि गेलै? हँ चुनावल बाबू। ई की बात बाजि रहल छी अहाँ? हम सत्य बाजि रहली हन। बाजि रहल छी? हँ, ओतऽ पर मालिक खोजि रहल हन और पूरा जगह हम खोजि के एलहुँ या की एतऽ पर आयल अहाँके बेटी? ना, हमरा ओतऽ तऽ नहि आयल हमर बेटी। ठीक छै, ठीक छै, यहाँ जाउ जाउ, हम खोजै छियै, पता लगबै ठीक छै। यऽ, हम जाइ छी, हम अहाँके सूचना दऽ देलहुँ। ठीक हम छै। आगे खोजि रहलियै हन। ठीक छै, आ यहाँ जल्द जल्द खोजि के खबर करब। ठीक छै, जाउ जाउ। हे भगवान, हमर बेटी ढोरबा मालिक के ओतऽ से भागि गेलै। आँय? आखिर ओतऽ से भागलै तऽ हमर बेटी गेलै तऽ गेलै कतऽ?